कतऽ अपना सबके दिन खराब चलै छै कि बचपनेमे अपना सबके माय बाबू मरि गेलै आ ताहि दिन छै अपना सब कबाड़ी चुनि चुनिके चुनि चुनिके अपन पेट भरै छी दुनू भाय बहिन तऽ कतऽ से जेबै दुर्गा पूजा मेला देखै लए कतऽ छै बड़का झूला पर झूलबै कतऽ छै की करबै भाई अपनो सबके दिन बदलते एक दिन एक दिन तू चिंता नहीं कर जरूर ये दिन बदलते दीदी हाँ भाई कहिया अपना जब के दिन बदलते नहीं कहिया बदलते बउआ अपनो सबके जिंदगी बदलती भगवान मैया भगवती जरूरे बदलती दीदी दुकान सुनिए ना हाँ कहियो बोले कि अच्छा आप जो सोच रहे हैं इस बार में हाँ। दुर्गा पूजा में हम दो अच्छा, चार अच्छा। सौ वाला साड़ी नहीं लेंगे अरे बाप रे बाप तो कते वाला साड़ी लेबै ये हम इस बार में सोच रहे हैं कि 5,000 से ऊपर का साड़ी हम बाप रे पहनेंगे 5,000 से ऊपर के 5,000 से ऊपर के तो हमरा घर में सब गोटे के भऽ जेतै साड़ी केहन बात अहाँ करै छी देखिए तऽ जी फेर- ये हाँ। आपका मैटर है आप समझिए या सोचिए हमको नहीं पता की भेलै बौआ देखू मालिक हम दुनू भाय बहिन छी हम दुनू भाय बहिन कबाल चुनै छी अच्छा सोचले कबाल बेच के आ कुछ पैसा हो जाता हम मूर्ति में दुर्गा माता के बैठा के पात करते दुर्गा पात लेकिन दुकाने बंद चले मालिक किछु पैसा अहाँके मदद करतो तऽ हम दुर्गा माता के मूर्ति छोटका आनि के आ दुर्गा माता के हम पात करतियै हमर घर वाला तोरा दुनू दुआरे कमा के रखे की रे आय तोर सबके त ढर्रा भ गेलौ हँ एना किया बाजै छियै देखै छियै पर बैठ जो रोड पर बैठ जो कतौ बैठ जो भीख मांगेला आ एगो बहाना बनाबै छी कि मैं मर गेला खा त बाप मर गेला खा त लवारिस छी त फन्ना छी त चिन्ना छी बुड़बक बनाबै छी लोक सबके रे दुनू भाई बहिन देखियौ एना नहि बाजियौ एना नहि बाजियौ ए, बुझलियै चुप मजबूरी हुआ। किनको बुझियौ अहाँ अहाँ चुप मुँह बंद करू अहाँके ज्यादा माया दरग लगै है की सही बात मालिक कहै छथिन हमरा दुनू भाय बहिन के पास की मजबूरी है देखै छियै अहाँ केहन स्थिति बुझलियै मे दुनू ने छथिन ने तऽ बुझियौ हालात बुझियौ इंसान कभी के भी इंसान के हालात पर जेबै ना तऽ ई सब बेवकूफ बनात अहाँके बुझलियै ना एकर सबके ढर्रा अहाँ नहि बुझै छियै एकर सबके भीख मांगे के तरीका छै तऽ कोनो गलत काम लेल थोड़ी कहै छथिन बौआ दुर्गा चुप पूजा अहाँ अहाँ मुँह बंद करू अहाँ तऽ बाजैए नहि दै छियै सही हमरा बात कहै छी मलकाय हमरा दुनू गोटा के माय बाप नहीं है हम दुनू माय बहिन मैं तुअल बाप तुअल छी बहुत गरीब छी दिन खाइ छी तऽ लाइत ला जगह छी लाइत खाइ छी तऽ दिन ला जगह छी ई कबाली चिन चिन के देखल बेचै छी तकर बाद जाके दूगो रुपैआ होया होया छै हम दुनू भाय बहिन खाना खाइ छी है चुप तोहर बात में हम पतियाए वाला नहीं छियौ बुझली ना तू सब बेवकूफ बनावे छी आदमी सबके आ भीख मांग मांग के रुपैया इकट्ठा कर के बैंक बैलेंस करे छी तोरा सब नहीं हम सब अथी नहीं छियै एना नहीं तोरा कहियौ, सबके छूट के बुड़बकी नहीं पर- बाजियौ चुप, बच्चा। हाँ, बंद करू नहीं बाजू नहीं बाजू किया के नहीं बाजबै आँय एकरे सब दुआरे हम सब कमाइ छी आब आँय? की करबै एकरे जे सब मांगै के? छै जे दऽ दियौ बच्चाके की किया देबै फूटल कौड़ी नहीं देबै हर घर में एगो पुरुष पात्र रहबाक चाही अपने जे रहै छलखिन तऽ सबटा पूजा पाठ के सामान आनि दै छलखिन हँ कि नहि खरीद कऽ आँय अपने नहि छथिन अखन नवरात्रा से चलि रहल छै पूजा पाठ के सामान लै लए हमरा अपने जाय पड़ैया रहथिन तऽ सबटा आनि देथिन हम घर में पूजा पाठ के तैयारी करती लेकिन नहि जाइ छी अपने से खरीदारी कर की कर कहले ठंडा ठंडा निकल जाइ छै सबेर सकाल खरीदारी कऽ कऽ चलि आयब मालिक कुछ दया कर लियो हमरा पर मालिक देखियौ ने बच्चा के। मालिक कुछ पैसा दऽ दियौ हाँ मालिक किछु पैसा दऽ दियौ देखियौ ताकि कनि हम दुर्गा बच्चा माता के हम मूर्ति बैठा के पूजा करी तखन से तोरा समझा रहल छियौ तोरा भेजा में बात समझ नहीं आ रहा हो उठो बाबू उठो उठो केहन लोग छलै केना मरू के बच्चा के दैया के दैया हम कहै छलहुँ ओकरा से पैसा नहि मांग तैयो मांगै छली तू दीदी हम की जाने गेलियै कि जब हमरा मारि के भागि जेतै बाबू की बात के मारलखिन ओ सब अहाँके देखियौ ने हम दुनू भाय बहिन छियै हमरा दुनू गोटाके माय बाप बचपनेमे मरि गेलै गे दैया गे दैया बहुते गरीब छी गोल चला चाल छियै एको टा रुपैयो नहि आ जे कुछ खेबो कर तू आ लोग जब कहलकै कि जे तू दुर्गा पाठ करबी ना तऽ दुर्गा माता तोरा दिन जरूर बदल देतू। ताहि दुआरे हम सोचलियै कि मोटरसाइकिल वाला भैया जाए कर, हम ओकरा से पैसा मांगि लै छी किछु आ ताकि दुर्गा पाठ हम जब दुनू भाय बहिन मिलके करी। बौआ, लेकिन ओकर कनिया चले जे हमरा मारलक तऽ खेल देलक। हाय गे दाइ, किया मारल के बाल बच्चा के बोझा? अब बहुत गरीबी पर देलक, मजाक उड़ेलक हमरा। अहाँके गरीबी पर हंसलक? की करबै बौआ, अगर किछु लोग के पैसा जब भऽ जाए ना तऽ पैसा के घमंड अत्ते ने भऽ जाए, अत्ते ने भऽ जाए कि गरीब के बुझबे ने करे कि इंसान छै। आय ओकरा जानवर के समान अथी केला, तितकारला, मारला, फटकारला। लेकिन की करबै, की करबै, जहिना पांच उंगली एक बराबर नहि छै ना, तीनों एक रंग लोग नहि छै, सब सब रंग के छै, सबके नेचर अलग अलग छै, बुझलियै? तब ओकरा सबके बात पर ध्यान नहि दो, नहि कानू आ जाओ ना। कथनी पूजा पाठ करला चाहे छी तऽ जाओ, भने नवरात्रा चलि रहल छै, माता रानी के पूजा पाठ करू शारदा भक्ति से। अहाँ हुनका से जे मंगबै से ओ पूर्ति करथिन, बुझला बौआ? पूजा तऽ करबै, हमरा सबके पास एकोटा रुपैआ नहि कर। हम कतऽ से दुर्गा माता के मूर्ति आनबै आ कतऽ से प्रसाद सब आनबै आ कतऽ से दुर्गा पाठ करबै? पाइए नहि आय एकोटा। ओ तऽ अहाँ सबके पास पैसा नहीं? हाँ, कोई बात नहीं बौआ, कोई बात नहीं। नहीं है पैसा ना तऽ लिअ, हम दै छी पैसा। ई लिअ 500 रुपैआ आ जाओ, दुर्गा माता के अहाँ सब नीक से पूजा पाठ करू, बुझला? अहाँ कते नीक छियै। अहाँके हम बतेलहुँ, अहाँ हमरा 500 रुपया दऽ देलियै। हुनका जबकि हम केतनो अपन दुखनामा बतेलहुँ, लेकिन कोई न बात मोजल केलक। हमर सबके दूध काल देलक, गरीबी पर मजाक उड़ेलक आ मारलक छै जब बहुते खराब आदमी जब चले। कोई बात नहीं बौआ, छोड़ू ओकर बात। अब तऽ अहाँके हम पैसा देलहुँ ना, जाओ सामान सब खरीद कऽ आ दुर्गा माता के पूजा करू, ठीक छै? हम चलै छी खरीदारी कर, हमरो जाके मार्केट। बहुत बहुत हाँ, पूजा धन्यवाद। पाठ के सामान लेबै। नहीं नहीं नहीं, गोर नहीं लागू, गोर नहीं लागू। हाँ, हमरा बहुते मदद केलहुँ, बहुते मदद केलहुँ। अरे की भेलै, हम 500 रुपया अहाँके दऽ देली तऽ की हमर घटि जेतै? नहि घटतै। माता रानी करथिन, कृपा करथिन तऽ आओर हमरा घर में धन बढ़बे करतै, बुझलियै? ठीक छै, जाइ छी हम, चल। दीदी। हाँ बौआ। पाइ चलि एलै। कहलियै की चल आब अपने जब दुर्गा माता के फोटो आनि लेबै, पान प्रसाद सब आनि लेबै, बुझली? आ तकर बाद दुर्गा माता के बात करबै बढ़िया जकाँ, की? हाँ बौआ, हाँ। ओ चल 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 चल, ओ, भऽ गेलै। आब आब अपने जब दुर्गा माता के पूजा करबै ना। हाँ बौआ, अहाँ सब खुश भऽ जेतै भाई बहिनी। हाँ। अच्छा से मने दुर्गा पूजा। दुर्गा माता आप अहाँ सब खेलब, नाचब, कूदब। आ दुर्गा माता अपना सबके दिन दुगुना ला दुगुना जरूर करथुन। हाँ। जरूर करथुन, चल।